शिक्षाके जे महत्व महत्व छै एहि समाजमे, जे हम अहाँके, हमर अहाँके जीवन शैली होइ, चाहे कृषिमे होइ, चाहे औद्योगिकमे होइ, कोनो फील्डमे भी आगाँमे जाइके लेल शिक्षा नितान्त ओहि समयके लेल बहुत जरूरी छै। हँ, आब शिक्षामे केहन, जेना जनकपुरमे पहिले हमसब एगो ट्रेडिशनल एजुकेशन छलियै जे क्लासमे टीचर अयथिन, पढ़ेथिन, जयथिन। एगो एगो ई ट्रेंड छलैए। विदेशमे की होइ छलै? बाय लर्निंग बाय डूइंग। तऽ आब ओ चीज जनकपुरमे भी अपनेके विस्तारे विस्तार ई प्रक्रिया शुरू भऽ गेल छै। जेना विभिन्न सङ्घ संस्था सब, अलग अलग कम्पनी सब नेपाल सरकारसँ मान्यता लऽ के नेपालमे भी आइके समयमे चलि रहल छै। विदेशमे तऽ पहिलेसँ चलै छलैए। आब ओहिके बच्चाके केना हम एगो एक्स्ट्रा एक्टिविटीके थ्रू होइ, चाहे साइंस लैब होइ। जेना अब पहिले जे साइंस लैब एगो लैबेमे जाके करनाइ जरूरी पड़ै छलै, से आब क्लासोमे कयल जा सकै छै। एगो ओकर हरेक बुकमे एक्टिविटी देल छै हरेक लेसनमे। ओहिके केना कऽ के बच्चाके कते हम अहाँ मीन ओकरा एगो कते जल्दी अपना आत्मनिर्भर बनबा सकै छी, शिक्षा ओहिके लेल छै खास कऽ के। तऽ एहिमे अपनेके जनकपुर उप महानगरपालिकामे पैप्सन, एन पैप्सन, हिसान, ईसब अपनेके सदैव अपन विद्यालयके खास कऽ के नीक केना करबै, ओहिमे हरदम प्रयासरत हमसब